आ बहुते रंग के वैक्सीनो रहे। हाँ, किनको जे छै से अहाँके इंडिया के वैक्सीन लगलै, कोविड किनको जे छै लेलकै, से, हाँ, कोविशील्ड लेलकै, कोविशील्ड केओ किनको जे छै से अहाँके ओ मोडर्ना के वैक्सीन लेलकै। तऽ ताहिके लेल ई ओते आसान नहि छै। लेकिन बुझऽ वाला बात इएह छै जे हम कहलहुँ हेँ जे अपने के 100% ओहि वैक्सीन जकाँ जे छै से ओहि बेर जकाँ तऽ नहि करतै काम, लेकिन जीरो नहि करतै। आ कतबो वैक्सीन लेने छी तैयो जे छै से जे मास्क आ तकर बाद जे नॉर्मल एकटा वायरस के इन्फेक्शन से बाँचऽ के छै अहाँके प्रिंसिपल्स, तऽ ओ तऽ फॉलो करही के छै। अच्छा, ई गर्मीए में प्राय होइ छै कि जाड़ो में होइ छै, केना छै? आब ई अखन तक तऽ सीजनल वेरिएशन तेहन तऽ कोविड के केस में नहि देखा पड़ि रहल छै जे पार्टिकुलर सीजन में होते। ई आउटब्रेक सब आनि कहलहुँ, वैक्सिंग एंड वेनिंग होइत रहै छै। आ अखन के बहुत कॉम्प्लिकेटेड हमरा अहाँके जे छै से आदमी के मूवमेंट, ई एते ज्यादा आदमी के मूवमेंट भऽ रहल छै जे आब एहिमे वेदर के अखन तक जे छै से डाटा नहि आयल छै जे वेदरे के चलते कोनो एहिमे असर पहुंचै छै। कतौ गर्मी में रहै छै तऽ ओतऽ गर्मी में जाड़ो कोनो कतौ ठाम जाड़ो छै तऽ ठाम में ओतौ छै, अहाँके ओतौ भऽ रहल छै। आ मेन ट्रांसमिशन जे छै से अहाँके ट्रांसमिशन के बहुत कॉम्प्लिकेटेड बात भऽ गेल छै, कियाकि आब आदमी एते ज्यादा मूवमेंट कऽ रहल छै, विश्व में एक छोर से लऽ कऽ दोसर छोर में जा रहल छै, दोसर से तेसर में जा रहल छै। लेकिन गर्मी या सर्दी के लऽ कऽ ओते ज्यादा अपना सब लग अखन कोविड के विषय में नहि छै।